कतौ न फॉर्म भरेले। बुझियो। नहीं नहीं तऽ फॉर्म ला ला फॉर्म कतौ नहि भरेले। ओना कऽ के तोरा कहलियौ से पाहुन आबि रहल है, अपने भरतै। तब तू तोरा के कहने छलौ बौआइ ले? आँय? अच्छा, तू तऽ ठीक है। बेचने छल कन्या के दै ले। कन्या के दै ले। चुप चुप। अच्छा, ठीक। कन्या। आँय। आ, चाय पानी के व्यवस्था कऽ के राखू। चाय पानी। जखन ते पाहुन एतै, बुझलियै? पाहुने ना। अरे जे पाहुने के ने फोन केलियै तऽ पाहुने एतै ने यै। तो से आँय, तऽ किया- हमरा यहाँ सिखायब? कियाकि हिनकर बेटी माने सुहाई सुनै नहि छै। खाना सब छियै बाबूजी। ओ, लमा। गोर लगै छी, गोर लगै छी। गोर लगै छी। जे दाइ अहाँ नीक सब रहा। ठीक छै ने यौ? अच्छा, नीक रहू, नीक रहू। सरोजनी जी, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। बुझियौ, बुझियौ। आओ, लाउ ने कुर्सी, आओ। हैया दै छियै। लाउ, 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 लाउ। गोर लगै छै भैया। नीके रह, नीके रह। बुझियौ। बैठू। धूप में अबैत अबैत परेशान भऽ गेलहुँ, की कहै बैठू छी। जाइए। आइ काल्हि के धूप बहुत बुझियौ जे पाहुन यौ। हाँ, खतरनाक। यौ पाहुन। की भेल? यमर यमर आउ, अहाँ हमरा नंग आउ। आता पैसा पैसा आता पैसा। हाँ। कहलहुँ। चला साहब। हाँ। मिठाई राखू, मिठाई राखू। जो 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 जो, राख राख, अखन नहि खायब, हम नहि खायब अखन। कहल जाओ बाबूजी, कथी ला बजेलहुँ हमरा? अरे अहाँके तऽ हम सबटा बात फोन पर कहबे केलहुँ। आँय, अहाँ पढ़ल लिखल छी, बी ए पास छी अहाँ। हाँ। तऽ केहन सुन्दर ब्लॉक जोति रहल छियै, आँय? से तऽ ब्लॉक जोतिते छियै आ पढ़ल लिखल छेबे अरे छियै। कोनो कागज पत्तर के काज होइया तऽ अहाँके हम फोन कऽ के हम बजाबै छी। हाँ हाँ। ताकि अहाँ कोनो कागज पत्तर रहैये तऽ अहाँ पास करबा दै छियै, जेनाकि जातीय आवासीय भेलै, बनबा दै छोड़ू ने भौजी पानि, हम की कहै दे छी? रहल छी, पानि पी लिअ। ए पानि तल राखू ने, पी लेबै। पी लिअ ने। कहै छी भौजी। की? अहाँ तऽ सिंपल मे कैला रहै छियै भौजी? अहाँके कहके मतलब? कहके मतलब ई मंगलसूत्र केहन भऽ गेल है, ई कानमे के केहन, देखी तऽ गै दैया, गै दैया। अहाँके इएह चल ने हमरा कनिको नहि सोहाइए। इएह चल के नीक बात अहाँके कहै छी तऽ हमर बाते नहि सोचै। हमरा देखियौ, देखियौ चूड़ी कते नीक लाइट दै छै। हे देखियौ, ई मंगलसूत्र कते नीक छै। ओतने नहि, अहाँके प्यारमे तऽ शायद पजेबो नहि गै दैया, गै ने बिछिया या ने पजेब या। हँ, हे देखियौ, हम जे एम की हमरा बना देलकै ग सोना के, से देखियौ 50,000 मे बनौलकै ग अहाँके ननदोइ। हे देखियौ, ई नहि पेन्हलियै कैले? रास्ता पर अबै छियै ने गाड़ीमे तऽ मुनसा गर्दने पर नजर रहत, कहूँ नोचि नहि लए, ताहि लऽ कऽ। देखियौ ई आब पेन्हबै, रुकू, पेन्ह के देखा दियौ कते नीक। बड्ड नीक यऽ दाइ, बड्ड नीक यऽ। नीक छै ने? बड्ड सुन्दर। हँ, देखियौ। लेकिन अहाँके चीज अहीँके मुबारक, हम जेहन छी ओहने बड्ड नीक छी, ठीक? नहि तऽ अहाँ भैयाके किया नहि कहै छियै से कीन देत? आँय देखियौ कते नीक लगै। अहाँके भैया अहाँके सिया साँझ का नहि ने कमाइया। देखियौ ई कानमे के, देखियौ 100 मे लेने छै, 100 मे कानमे के। 100 के छै ने? हाँ। ताहि दुआरे कहलहुँ पाहुन। हाँ बाबूजी। इंदिरा आवास के अखन फॉर्म भरा रहल है मुखिया जी ओतऽ, तऽ उएह दुआरे बजेलहुँ हन। भरि गाँवमे लोक सबके खुशामद केकरा नहि केलहुँ, आँय? पाहुन। कोइ नहि भरैके लेल तैयार, लेकिन एकेटा अहें ओ छी। सब तऽ बात ठीक है बाबूजी, लेकिन अपने जे हमरा विवाह समय में गछने रहियै जे रोड साइड में जे 7 कट्ठा पाहुन अहाँके देब, से की भेलै? आँय, अखन तक नहि लिखलियै हन अहाँ हमरा। पाहुन, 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 देखियौ ई तऽ सब गछ है एखन, लेकिन हँसियौ नहि, हँसियौ नहि, जवान के वैल्यू होय। यौ अपने पाहुन, कहने रही। आब उ जमीन अहाँके नहि देत, कियाकि ओ तऽ पेट्रोल पंप बनतै। हाँ, हमरा आरके आगे भविष्य के खातिर। पेट्रोल पंप? हाँ। हाय बता भऽ गेल हम बाबूजी हमरा खातिर गछने छौ। बाबू गछवा से। देखियौ पाहुन, बात ई है कने, एक्चुअली में बात ई है कि देखियौ अहाँ तऽ जानबे करै छियै। अरे हमर बेटाके देखियौ, आँय, हमरे सनके हाइट अकरा भेलै। आब बुझियौ ई कतऽ बोरा पट्टा उठबै लए जेतै, कतऽ नौकरी चाकरी करै लए जेतै? कतौ कऽ पेतै? नमगर पोरगर रहितै तब ने दू दूगो सीमेंटो के बोरी उठा तऽ अहाँ की कहै लए चाहै छियै से पहिले खोलि कऽ कहू। हमर कहैके तात्पर्य ई छलै, अहाँ तऽ केहन सुन्दर पढ़ल लिखल छी, ब्लॉक जोतै छी। हाँ। ब्लॉकमे केहन सुन्दर पाइ कमा रहल छी, आ हमर बेटा कोनो रोजगार नहि छै। तऽ उएह 7 कट्ठा खेती जे छै ओकरा बचा कऽ रखने छै, एहि दुआरे कि शायद संजोग अगर नहि कोनो काम धन्धा हमरा बेटाके मिलतै तऽ हेतै तऽ हवा भरैवला दोकान एगो खोलि देबै, जेनाकि भऽ गेल साइकिलमे आ बड़का ट्रकमे, बसमे अहाँके मोटरसाइकिल में। हाँ हाँ, पंचर बनाए वाला दुकान होइ छै। हाँ, पता छनि ई वाला बाबूजी। खोल दैतियै। ई दुकान से खोलथिन ने तऽ हिनकर बेटा सबसे पहिले हिनके महावा भरि देतन। बुझियौ बुझियौ। हाँ। चुप लेकिन बाबूजी ई अहाँ ठीक किया बात नहि नहीं भेल। हमरा यहाँ कहने रहे जमीन के बारे में, आय आ दोसर विचार केना कऽ लेलियै अहाँ, केना कऽ लेलियै? बात इएह सब दिल में जे दिक्कत भऽ जाए हमरा। देखियौ आब जे गाछ छै ए लोक की है छै काल में तऽ नहि दै तऽ भऽ छलै गेलै तऽ पाइ लेकिन देलकै। खाइ छोड़ू, खाइ छोड़ू ओ सब बात। आ ओनाहितो कहै छै बेटी वाला बेटा वाला के केतबो दऽ दै छै पाहुन तैयो बेटा वाला के मन नहि खुश कथी होइ के छै। फॉर्म भरवाबे के है? इंदिरा आवास छै। पाहुन चलू ने, खाना पीना नहि खेबै, चलू ओतऽ। ओह, हम बात कर रहल छी, अहाँ चल चलू पाहुन, ठंडे में जाओ, ई सब नहीं बात करे देत, एकांते में जाओ। आओ आओ एम्हर आओ। आ ठीक है, ठीक है। पाहुन। हाँ। कहलहुँ कि धाइसिन यहाँ इंदिरा आवास वाला फॉर्म भरि दियौ, बुझलियै? जते खाली यऽ एहिपर भरि देबै अहाँ, जे सब मांगे है कन से सब, आ तकर बाद धराक सन लाउ। हम नहि हेतै तऽ हे मुखिया जी लग जमा कऽ अइतियै दौड़के। आ एना करू ना। ओना थोड़े होते बाबूजी। के अहाँ के साथ में चले पड़तै। साथ में? आ 20,000 रुपया ले लिअ हाथ में। 20,000 रुपया? हाँ हाँ। ई की हेतै? ओ हमरा दिए पड़तै ने अहाँ के, कियाकि हमरा ब्लॉक में जान पहचान है तऽ हर टेबुल पर जे हर अफसर से हमरा रहे जान पर्ची, जान बुझलियै? आ सब टेबुल पर रुपया हमरा बांटि कऽ दिए तऽ पड़तै। ओ तऽ हमरा मुखिया जी कहलकै से जमा कर हमरा लग, हम तोरा दिया देबा इंदिरा आवास। बुझियौ। हाँ। अच्छा तऽ अहाँके नमान ब्लॉक में रहे तऽ मुखिया जी लग किया जेबै अहाँ? आइ हम नहीं काज करेबै, हमरा 20,000 रुपया चाही साथ में। बाबू सब चीज बुझै छै उ, तऽ तू दोसर के बात नहीं कर, बुझलहक? वएह ने। पाहुन वएह ने। ले चाय पियो। चाय दियौ, चाय दियौ। बात पर गौर केलियै अपने? बात पर गौर कऽ बाबूजी, लेलियै, लेकिन पाहुन, बाबूजी, पियौ चाय। हमर कहै के तात्पर्य ई छलै, देखियौ हम घुमा फिरा के बात नहि करै लए चाहै छी, जे बात करै लए चाहै छी शॉर्टकट में। कहू। देखियौ हम कहू। किया बजेलहुँ अहाँके, ताकि हमरा सुझाव दऽ सकू अहाँ कोनो, बुझलियै? यौ हर काम तऽ अहाँके हमही करै छी का, आँय, चाहे वो इंदिरा आवास के फॉर्म होय, चाहे झाड़ा फील वाला शौचालय वाला वो कागज होय, आँय, चाहे जमीन के कागज होय, मरनी हरनी वाला होय, सबटा कागज हमही भाग अगर भरि मानि दै छी। लियौ हम ब्लॉक में अहाँके साथे जइए आ जमा करवा दिए ई इंदिरा आवास के फॉर्म, तऽ ओ जल्दी मिल जेतै? एकदम। हम से चाहै छियै। एकदम भऽ जेतै। देखियौ हम तऽ ई चाहै छियै कि चट मंगनी पट बियाह। हाँ। उ वाला काम जे हमरा हो जाए। आ ई फॉर्मे नहीं बाबूजी, ई साथ में जे है जमीन के सब कागज साथ में लऽ जाय पड़त। बुझल। जमीन के कागज? जमीन के कागज की होतै? आ नहीं तऽ हमरा दऽ दिअ, बुझलहुँ? हम जांच पड़ताल करा कऽ हाँ। उ जमीन अहाँके सही में है कि नहीं, अहाँके बाबूजी के नाव से चाहे अहाँके परदादा के नाव से, हैं? देखियौ। पूरा जांच पड़ताल करे के बाद कोनो बात होतै। अहाँ कोनो बैली आदमी छियै, अहाँ तऽ अपन आदमी छी, अहाँ तऽ जानबे करै छी हमर पूर्वजे से ई जमीन यऽ अपन, आँय, ताहिमे कोनो जोर जबरदस्ती हेबे नहि ककरो, हमर घेरारी पर तऽ नहि बसल छी, आँय, ई तऽ हमर पूर्वजे से है ने यौ। ताहि दादे दुआरे पुरखा। ने जे है उ कागज देबै अहाँ, जमीन के कागज पत्तर, तब जाके जे ओहि पर जांच पड़ताल होतै। अरे, इंदिरा आवास में जमीन के कागज लगे हम कतौ नहि सुनने छलियै हँ। अहाँ की जान गेलै ब्लॉक अहाँ जोतै छियै का? अहाँ नहि आँय? बुझबै भाई, बाबूजी। लबर लबर हम बतियेबे करै छियै तऽ लबर लबर बात। मुखिया जी भेलै, बीडीओ साहब भेलै, सीओ साहब भेलै, हाँ। प्रमुख साहब भेलै, सब लग में बैसाया हमरा। बेसी बात। आँय? कनिया कतऽ पर की प्रक्रिया है से अहाँके जमीन के पता। कागज लाउ। हाँ हाँ। लाउ दै जल्दी छियै से। आनि कऽ। हमरा की यऽ, हम लाउ। तऽ दऽ दै छियै। लाउ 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 लाउ। अरे दै छियै, बड़ जल्दबाजी करै छथिन। एक तऽ ओते नुका चोरा कऽ रखै छी तहिया तहिया कऽ, आ जमीन के कागज लबड़ लबड़ करै है के। गै माय गै। बुझऽ तऽ कते चोरा चोरा के सात तहे नुका नुका के रखै छी जमीन के कागज। पता नहीं जमीन के कागज की करते इंदिरा आवास वाला फॉर्म में। अच्छा तऽ पाहुन हमरो जाय पड़तै ब्लॉक? ई लौथुन। आँय? हमरो ब्लॉक। अरे अहाँ नहियो जेबै तऽ चलतै। आ देखियौ। बुझलियै? देखियौ। खाली कागज दऽ दिअ हमरा। देखियौ है ना सब चीज दऽ देली नाम तकरा। नहीं नाम बाबूजी, अपने से जाती नहीं। अच्छा तऽ ई अपने जेबै, हम अपने जेबै संगे। कहलहुँ कुर्ता है तऽ ओहि अरे अथी पर, अहाँके कोनो अरगनी पर। जरूरत नहीं होता, अहाँके कोन जरूरत नहीं। विश्वास नहीं है भौजी। बुझियौ, बुझियौ। अरे